केलक, हमरा अकेले सुतले छोड़ि देलक आ बिछाना पर से उठि कऽ आ देखियौ कहाँ जा रहल है। ई मौगी बुझाया कि हमही चलाक छी का, तोरा से जाँच लग तऽ हम छी का। ये तू चलबा चाहे जाए। जा कहाँ रहलै? कोनो था नहि लगै, कोनो था नहि। चल चल, तू कहाँ चल जा? तोरा तऽ हम पुछिया रे बाहर हम जा रहली हूँ। सुआइ तऽ हमरा लोक सब कहै छै आइ जे तोहर मौगी फरोड हौ। तोरा बुझाइ मौगी के कोनो मर्दाबा से चक्कर है का, तें दुआरे पीछे प्लेट प्लेट के देख रहले हन आ आगे मुँहे भागि रहल। चल चल तू आ। चल यार, पीछे पर छियौ तोरा, पीछे पर छियौ। ई कथी लए हमरा गुड्डी दाइ फोन केलकै आ कहलकै कि ओ गाछी वाला तीन बटिया मोड़ पर रहिए खड़ा। एते देर से खाड़ छियै, लेकिन अखन तक नहि एलै। कते टाइम लगा देलकै, कतौ कोई नजरो में नहीं आ रहल है। कतऽ रहि गेलै सीरीज दाइ? एकरा तऽ मोटरसाइकिल वाला मर्दबा से साइड घाट है। आइ सुआइ तऽ हमरा सुतल छोड़ि देलक हन आ ई मौगी जे है दौड़ दौड़ गाछी में चलि आयल हन। देख रहल हूँ, सब देख रहल हूँ चलेबा। दाइ, हाँ कहलियौ भैया। की बात, किया हमरा फोन कऽ के ता बजेला? की कहिया भैया, एको गो रुपैआ नहि छै घरमे। हमर बेटा जे चुना लाल, ओकरा बोखार लागल छै, डॉक्टर के पास ले जाइके है। ओहिके चलते तोरा फोन केलियै। बुझी पाई के तोरा जरूरी हो? हाँ, बड़ा हमरा पैसा के जरूरी। ओहो हो हो, देखी हमरो पाई के काज छलै, लेकिन आब तू कहि देलही एहन बात। कते पाई के जरूरी हो? 2000 रुपैआ। 2000 रुपैआ? हाँ। अच्छा ठीक, ले। बहिनी, ई मर्दाबा तऽ ओकरा पाइ गानि कऽ दऽ रहलै हन। एहिके मतलब जे है अपन बौगी पैसा के कारण धंधा चालू कऽ देलकै, धंधा चालू। पूछ सोचि नहि सकै छली जे मौगी एहन तरहके फरोड होत। हमरा संगे विश्वासघात। छोड़बै नहि एकरा, छोड़बै नहि। दाइ, ले। हाँ भैया, ल। अच्छा, ई एहसान तोर कहियो नहि भूलबा। देखी देखी देखी, तू हमरा भैया कहली तऽ तू हमर बहिन भेलही ना, और भाई बहिन के तऽ गंगा जमुना के तरह पवित्र रिश्ता होइ छै। आँय, तऽ बहिन के जगह प्यार तऽ नहि, बहिन के जगह गला में होइ छै। बहिन ई बात गला में। ई तऽ गला मिलल है मर्दवा से, गला मिल रहल है। बुझियौ बुझाइ से से मन नहि भरै है, तें दुआरे यरबा रखने मौगी, तें दुआरे यरबा रखने है। एकरा हम अखनी कुछ नहि कहबै, कुछ नहि कहबै। तऽ पहिले एकरा अङ्गना अबै दियौ, तकर बाद मौगी से जवाब देबै हम, तब मौगी से जवाब लेबै हम। ठीक है भैया, हम चले छियै। बहुत बहुत धन्यवाद, ई एहसान हम कहियो नहि भूलबा। ठीक होतै। ठीक है। जो। मौगी के ई मजाल आय जे हमरा चुपके से छोड़ देलक सुतल आ चुपके से निकल के यरबा भतरबा से जाकर मिलल। हाँ, आइयो बेदी, आइ चाइरे पेना दै छियै, बोखार छुआ दै छै बोखार। की बुझै अपने आपके जे मर्दबा नहि बुझै है? हम्म? जे तू डाँय डाँय जेबी तऽ हम पाते पाते चलबै। तू पहिले या अंगना, तोरे जाइमे तऽ हमे तऽ पर खड़ा छियौ का तोरे इंतजारी में। कतऽ गेल छलियै? गेल छलियै, काम छलै अहाँके एगो। कतऽ? कतऽ, चाची के घर गेल छलियै, अथी लाबे, नीमक लाबे में। हमरे तू ठकै छियै? ये किया मार दिया बाबू? बाबू, हमरा ठकै तू आँय? गेल छलै यरबा भतरबा से मिले ले आ कहै छियै दोसर से मिले गे। अहाँ बहाना के करै छै खाली तू। मन में पापे रहे। हम बहाना कोनी करै छै। यार भतार से मिले गेल छलियै या। बात के झांपे कोशिश नहीं कर, सब देखे आँख के सामने सब। कथी देखलियै हम? कथी करे छलियै जहाँ देखलियै हमरा? आगे तोरा पिछिया ठोका से गेलियो। की करी तू हमरा सुतले छोड़ का आ फिर से गांव से तू निकल गेले हन आय, आ जा के मोटरसाइकिल मर्दवा से गाछी में तू बतियाई छला का। आ एतबे नहि, ओहि मर्दबा के भरि पाँच के ठेलही आ तोरा पाइयो दै छलो, पाइयो दै छलो। आइ गे, हम ही झूठा भऽ गेली, हम ही। ई मर्दबा के केना पता चलि गेलै जे हम ओकरा से मिले लग गेल छलियै? अहाँ बुझै ला चाहै छियै कि उ के छलैया? किया छलै? हाँ गे, छी नै छिया, भतरबा छै तोहार, यरबा छै तोहार। भतार भतार, यार यार नाम नहि कहियौ। ई कोन धंधा चालू करी तू गे? अगर दिक्कत हो तो हमरा कहता का जे हमरा ई पर मन नहीं होय, नहीं भरै है, हमरा दोसर यरबा भतरबा चाहिए। सोहरदे मन से ओकरा बियाह हम करा दीजिए ओकर। आ तू हमरा खबरदार जा ई तकर बात बाद ही- बोला, हम पहिले कहि दै छी, अहाँ जानै ला चाहै छी के छलैया? किया चल गया? हम जानै छियै तोर यरबा छलो, भतरबा छलो। हाँ, तऽ अहाँ जानै ला चाहै छी तऽ रुकू, हम फोन कऽ के बोलबै छियै। बजा बजा, तोरा मारबै आ ओहो साला के मारबै। हम ओ साला के मारबै, बजबै है। हेलो। हाँ, हेलो। काल्हि कनका हमरा घरे आबह तऽ। की भेलो दाइ? हमर घर ला कहै छै तू कोन यरबा बतरबा के बोले ले चले आ? तू धंधा करै छै। ठीक हो बहिन, रख फोन, हम आबै। ठीक है, आब। हाँ हाँ, दिन का जे भैया रात का सैया, ये हमरा सिखाबै छै तू हमरा गे? आँय, दोसरा के धूला झोके ना आँख में। अहाँके जे गंदा खून जे माथा में चले ना, अखन दूध के दूध, अखन पानी के पानी भए जेती। हाँ, आगे तऽ दियौ। अबै दी ना। अहाँके कोई शोक चिंता है, कोई परवाह है घर के? हाँ गे गे, तू तऽ तेहन छियातरी छै, तोरा कोई पार नहीं पेतौ, कोई नहीं पार कर पेतौ। आ वो जे मर्दबा आबै छै, वो छियातरे होतौ। तें दुआरे दुनू के बीच संबंध होतौ दोसर, न जाय न जाय संबंध दुनू के। दाइ। अबै दी। हाँ भैया। की भेलो, की बात? हमर घर ला कहै छै तू कोन यार बतार के रखने छै, धंधा खोल लेले कमाई के, एकरा आँय? की पता? तोरा हमरा बहू के बीच में कोन संबंध रे? कोन संबंध? आँय, अहाँ बताउ की हमरा संबंध कि तोरा? पगला गेली हन? की संबंध है भाई बहन? हाँ, भाई पगला गेली। हाँ हाँ हाँ, ओइ गाछी में जाके जे मोटरसाइकिल लगा का आ हमरा बहू के एना के भरि पानि के देन छली जे झूठे छलै, बाते झूठे छलै। भाई बहन के रिश्ता है हमरा दोनों के बीच में। कोनो अगर महिला मर्द मिले है तो के मतलब नहीं कि उ गलते रिश्ता भ जाए। हाँ। ओकर कई सारा रिश्ता है। भाई बहन के रिश्ता है, बाप बेटी के रिश्ता है, मामा भगनी के रिश्ता है, देवर भौजाई के रिश्ता है। तो तू छी के कत घर पर हो तोरा? के छियै एकर? हम भाई लगबे गांव घर के। गांव घर के त गांव घर त हमरा गांव में तू क्या एली? अरे ई त कहल के दाई के ना बात, हमर बेटा के मन खराब है, जब हमरा 2-3 हजार रुपया के जरूरी है, हमरा फोन केलकै, तब जाके हम एलियै तऽ रुपया देलियै। तऽ कौन सा हम गलत काज कऽ लेलियै? त जे की छै तो घर वाला के ना उ कहतै? आँय? घर वाला जे कमैते खटैते तऽ दोसर से पैसा मांगबे करती के? पहिले अपन गलती के अथी करै छियै। आँय, अपना कमाइ छियै खटाइ छियै, हैये नहि, घर में रहै छियै खाली, झूठो फूस के उल्टा पुल्टा इल्जाम लगा दै छियै गलत सलत। त अहाँ एकर भाई लगबै? तऽ आओर के लगबै? बहिन, नहि कर, नहि कर। कथी लए करै छथिन? इंसान के सोच आ कहियो नहि बदलि सकै है, बुझली? हर बीमारी के इलाज है, लेकिन शक के बीमारी के कहियो नहि इलाज है। कोनो डॉक्टर बेहतर इलाज माफ नहीं। कऽ दिया, माफ कऽ दिया, हमरा बहुत बड़ा गलती भऽ गेलै हमरा से। अहूँ हमरा माफ कऽ दिया। हम हम अहाँके अहाँके जे कथी उल्टा माफ सीधा कर बात आ कहि चुना देलहुँ। लाल के 2 दिन 3 दिन से बुखार लगै छै, अहाँ एको ठप ध्यान दै छी कि घर में कथी है नहीं है, पैसा है कि नहीं है? मगर अहाँके एको ठप ध्यान नहीं। काम करे ला जे कहै छली, सुतले रह जे 4-9 बजे ले। तऽ अहाँ बताउ, बच्चा के मरिते छोड़ि दू? तब अपना भाई के फोन केलहुँ जे भाई, हमरा घरे आउ, हमरा पैसा के बहुत जरूरी है। तऽ भाई एलखिन, हमरा देलखिन हँ पैसा। भाई के सहिए जरूरत कहै छियै जे काम धंधा करनी से नहि कऽ रहलियै हँ, आ ताहि दुआरे पैसा घरमे दिकदारी है। लेकिन कोनो बात छलै तऽ हमरा खोलि कऽ कहितहुँ ने, अपने मने कोनो व्यवस्था किया कऽ लेलियै? अहाँके जगबै छी तऽ गाड़ी पढ़ते उठै छियै, मारिते उठै छियै। भाग तू, हमरा भोरे भोरे सुते नहि दै छै, हमरा तंग करै छै, हमरा तऽ झगड़ा करै छै। एहिके चलते हम कहलियै, आइ अहाँके टोके जायब तऽ मारे लगै छी, गाड़ी देबे लगै छी, ओहिके चलते हम चुपे चापे चलि गेली। खैर, जे भेलै से भेलै। क्षमा चाहै छी, ओहिके लेल हम क्षमा चाहै छी। भाय साहब, अहूँके हम जे है गोर लगै छी। हमरा जे किया गोर अना लगै बात छी? कहलहुँ से हमरा माफ करब, माफ करब अहाँ। देखियौ, कोई भी चीज जे है ना, गलत नहीं होइ छै, इंसान के सोच गलत होइ है। कोई भी बात के बढ़िया से ओ बात के जांच ली, परख ली, तकर बाद ककरो पर इल्जाम लगाबी गलत। ई नहि कि उल्टा पुल्टा केकरो से फंसा दी। बात करै छी। देख लेलिए दर्शक बंधु, हर बीमारी के इलाज है, लेकिन शक के बीमारी के इलाज कतौ नहीं है, कतौ नहीं है, नहि कोनो डॉक्टर तऽ नहि कोनो वैद्य है। यौ, गाँव घर में कोई महिला पुरुष अगर एक दूसरे से मिलत तऽ एहिके मतलब ई नहि कि ओकरा साथ गलते संबंध हेतै। अरे, भाई बहिन के भी रिश्ता भऽ सकै है, बाप बेटी के भी रिश्ता भऽ सकै है, चाचा भतीजी के भी रिश्ता भऽ सकै है। एहन कोनो नहि कि ओकरा साथ गलते रिश्ता भऽ सकै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे सोच हिनकर छलै ओहन सोच अहाँ सब कखनो नहि रखब।